नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ। स्पेशल रिपोर्टक संग हम छी गुंजन श्री। 3 अप्रैल 1933 ई वएह दिन छल जहिया पहिल बेर कोनो विमान दुनियाक सबसँ ऊँच शिखर अर्थात माउंट एवरेस्टक ऊपरसँ उड़ान भरने छल। मुदा ओहियोसँ पैघ आ गौरवक गप ई अछि जे एवरेस्टक चोटीक ऊपरसँ उड़ल विमान मिथिलाक एकटा एयरपोर्टसँ टेक ऑफ केने रहै। ओ एयरपोर्ट छल पूर्णिया एयरपोर्ट। मुदा आइ ओहि ऐतिहासिक घटनाक 90 बरख बादहुँ पूर्णियाके एयरपोर्ट अस्तित्वमे अयबाक लेल संघर्ष कऽ रहल अछि, से तखन जखन केंद्र सरकार द्वारा पूर्णिया एयरपोर्ट शुरू करबाक घोषणा सेहो 8 बरख पहिने कऽ चुकल छल। पूर्णिया एयरपोर्टक मांग आब आंदोलनक रूप धऽ लेलक अछि, से तखन आओर बेसी स्वाभाविक लगैत छैक जखन आइसँ 8 बरख पहिने, मने जे बरख 2015 में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकटा सभा में घोषणा केने छलाह जे हवाई चप्पल पहिरयवला लोकसभ सेहो आब हवाई जहाज पर यात्रा कऽ सकता, से ओहि घोषणाक संदर्भ लैत जखन देखब तऽ लागत जे पूर्णियाक लोक एखनो ठकायले छथि। कारण एहि एयरपोर्टक लेल जमीन अधिग्रहणक लेल 300 करोड़ टाका सेहो देल गेल छलै आ स्थानीय प्रशासन द्वारा 52 एकड़ जमीन सेहो अधिग्रहित कयल गेल छल। मुदा तकर बादो एखन धरि एहिठाम एयरपोर्ट मूर्त रूप नहि लऽ सकल अछि। एकरा एना सेहो कहल जा सकैए जे पूर्णिया एयरपोर्ट राजनीतिके शिकार भऽ गेल अछि। असलमे एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आ राज्य सरकार पूर्णिया एयरपोर्ट मामला पर सोझा सोझी अछि। दुनूक बीच बहुत दिनसँ पत्र युद्ध चलि रहल छै। पत्र युद्ध मने चिट्ठी पत्री। एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया अपन प्रस्तावक अनदेखीक आरोप लगा रहल अछि। एयरपोर्ट लेल 52 एकड़ जमीन अधिग्रहित भऽ चुकल अछि, मुदा एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया एहिमे संशोधन केलक अछि। आब संशोधित प्रस्तावक अनुसार 15 एकड़ अतिरिक्त जमीन अधिग्रहण करबाक प्रस्ताव छै, जाहि जमीन पर 4 लेन वा एनएच कनेक्टिविटी बनायल जेतै। एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया कहब छै जे राज्य सरकार द्वारा ई अतिरिक्त जमीन मुहैया करबिते काज शुरू कऽ देल जायत। तऽ ओतहि बिहार सरकारक कहब छै जे पहिने उपलब्ध करायल गेल जमीन पर काज शुरू हो, तखन शेष जमीन सेहो उपलब्ध करा देल जेतै। मने स्पष्ट छै जे राज्य आ केंद्र सरकारक बीच वर्चस्वक लड़ाइक बीच पूर्णिया एयरपोर्टक मामला फंसल अछि आ लोक कतेको बरखसँ उड़ान शुरू होयबाक प्रतीक्षा कऽ रहल अछि। हालांकि राज्य सरकार मने बिहार सरकार और एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के बीच एमओयू के प्रारूप पर कैबिनेटक मंजूरी भेट गेल अछि। स्थानीय लोक सभक कहब छनि जे पूर्णियासँ वायु सेवा शुरू भेलासँ एहि क्षेत्रक 12टा जिला लमसम 1.5 करोड़सँ बेसी लोकके सुविधा भेटतनि। एयरपोर्ट शुरू होइते एहिठामक शिक्षा, स्वास्थ्य, व्यवसाय सहित तमाम क्षेत्रमे विकास हेतै। स्थानीय लोक सब कहलनि जे पूर्णियाक चूनापुर हवाई अड्डा पर सबटा सुविधा छै, जँ सरकार चाहे तऽ तुरंत एतयसँ वायु सेवा शुरू कयल जा सकैए। से एहिठामक लोकक अपेक्षा छै जे केंद्र आ राज्य सरकारक संग संग स्थानीय जनप्रतिनिधि लोकनिके सेहो एहि दिस ठोस पहल करबाक चाहियनि। जनतब दी जे स्थानीय युवा पीढ़ी कतेको बेर पूर्णिया एयरपोर्टक समर्थनमे ट्विटर ट्रेंड करबा चुकल अछि, जाहिमे समग्र मिथिलाक युवा सहजोर करैत रहला अछि। मुदा युवा सभक एहि ऊर्जामे जाबत राजनीतिक व्यक्ति सभक सहभागिता नहि हेतै ताबत कोना की भऽ सकत तकर गवाही भविष्यटा दऽ सकत। केंद्र आ राज्य सरकारक आपसी अहंग आ टकरावक अछैत एखनो मिथिलाक लोक एकर निदान हेतु एकटक सरकार दिस देख रहला अछि। की लगैत अछि अहाँके एहि एयरपोर्ट के मामला में, से अहाँ नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। धन्यवाद, नमस्कार।